बाबू, ई लॉकडाउन कहिया खुलतै गो? कुछो बुझल छौ कि नहि? कोनो हमही छियै प्रधानमंत्री, हमही लॉकडाउन केने छी, से सब बात हमरे बुझल रहतै? रे, जा धरि कोरोना रहतै ता धरि बंद रहतै। कोरोना जेतै, सब किछु खुलतै। से किया, तोरा घूमै ले दिक्कत होइ छौ की? आँय, तोरा तऽ खाली मजाके बुझै छौ, बुझलक कि नहि? कोनो बात सही से नहि बजै छौ। घुमैये टाके बात छै? पाइ कौड़ी सब खतम भऽ गेलै, लोक कतऽसँ आतै, की खेतै? जखन तखन खाली घुमैये वाला बात करै मने रहै छै। रौ, तऽ एहिमे पिताइके कोन बात छै? बन्द छै कि खुलल छै से तोरा बुझले छौ ने? आ ई कतहु एक महीना से तऽ बाहर जा नहि पाबल छै। खैनी बीड़ी सब खतम भऽ गेलै आ घरमे कोचल के कोचले छै। भरि गाम घुमि के आबै छै, कहै छै बैठले रहै छै ने। जखन तखन खाली दिमागे खराब करे वाला बात करै छै। ले, तोरा से पूछना ये बेकार छै। हम कहै छै भगवान कहियो नहि खुले लॉकडाउन, सब दिन एहने रहै जे ई घर के घर रहतै। सब दिन साँझ बिहान जे जाइ छलै भट्टीमे, आब केहन लगलै? यौ भाई साहब, आइ भोरसँ एकोटा गाड़ी नहि जाइत देखै छियै। 2-3 घंटासँ बैसल बैसल तऽ दिक लागि गेल हमरा। यौ, कखन एतै गाड़ी? भाई साहब, अपने की बात नहीं बुझलियै जे पूरा विश्व भरिमे कोरोना से प्रभावित लॉकडाउन चलि रहल है। अहाँ कहै छी 3 घंटा से बैसल छी। जे आइ 21-22 दिन से घरमे बैसल छै, ओकरा की हालत हेतै? लॉकडाउन? आइयो भाई साहब, ई की होइ छै लॉकडाउन? अयो, हमसब तऽ बूढ़ भऽ गेलियै, कहियो नहि सुनने छलियै लॉकडाउन। ई कोनो प्राणी छियै की? यौ भाई साहब, अपने तऽ बड़ा अजीब बात कह रहल छी। अहाँके नहि बुझल छै कि विश्व भरिमे कोरोना चलि रहल छै? कोरोनाके अखनी राज चलि रहल छै। कोरोनासँ कते आदमी मरि गेलै। ओ विश्वमे पूरा महामारीके रूप लऽ लेने छै। ताहि दुआरे सरकार विश्वके हरेक देश पर लॉकडाउन केने छै। लॉकडाउन यानी कि घरमे बैसल रहू आ बचल रहू। बुझलियै कि नहि? यौ भाई साहब, हमरा से बात तऽ बुझले ने चल, ने कोई कहलक। हम तऽ कहलियै लॉकडाउन कहने छै तऽ घरमे ने रहै लए कहने छै। रोडमे तऽ गाड़ी सब चलिते हेतै ने? ताहि दुआरे एलियै, कहलियै जतियै बाजार आ ओतऽसँ कुछ खाय पियै वला लऽ के एतियै, ताहि दुआरे हम एलियै। चलू, आब तऽ कनि बुझि गेलियै ने? ई बातके आब विचार करू आओर घरेमे रहू, अपनो रहू आओर सबके राखू। बुझलियै कि नहि? हेतै भाई साहब, अपने हमरा बुझा देलियै ने, ताहिके लेल बहुत बहुत अपनेके धन्यवाद। आ एखने हम जाइ छी घरमे कि हम पूरा दरवाजामे हम जाकऽ आ ढड्डी हम पूरा बान्हिके भीतरेके भीतरे रहब। आओर अहूँ सब एहि बातके ध्यान दियौ। लॉकडाउन मतलब लॉकडाउन। घर पर रहू, अपन बचू, परिवारके बचाउ, समुदायके बचाउ, पूरा देश नहि, विश्वके बचाउ। ताहि दुआरे लॉकडाउन भरि सरकारके जे आज्ञा छै, ओकरा पालन करू आओर घर भीतर पर रहू आओर ई कोरोना वायरसके महामारीके जंग सब आदमी मिलके जीतू।